आओ लो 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 बड़ लेट भए गेलियै आइ जे छै हैया से आबै छी। बजबो करतै कि की ई से एते जे लेट करबै तब हेतै। गाम छियै, एतऽ एकदम सब चीज टाइम टेबुलसँ चलै छै बाहर परदेशमे। यौ। हँ। बाहर मे तऽ अहाँ चलि जेबै, हमरा नीके ने लगतै। की करबै से, हम चलि आयब लेकिन छुट्टी हमरा हेतै। गाम पर से आनि लेलियै, घर पर से, गाँव से हमरा आनि लेलियै आ तऽ राखि देलियै, हमरा नीको नहि लगैया। हम जाइ छी, अहाँ मन नहि लगतै। कहै छी की, एहिमे टिफिन तऽ पैक करि देलहुँ, खा लेब ध्यानसँ आ नहि खाइत खा रहू। लेबै, लौ ने, बड़ टाइम भए काल्हि गेल। देखलहुँ रोटी छेबे करल रहै। हँ, खा लेबै, हम नहि रहब रोटी। ठीक छै, लेट भए जाइ छै तऽ। रुमालो बिसरल जाइ छलै, लऽ लिअ। हँ, ठीक छै, जाउ, टाइम पर नहा धोबै, खा पी लेबै, आरामसँ अपन रहब, ठीक ने? नहि नीक लगतै यै। बाय बाय बाय। बाय, जाउ। कखन एबै? देखी, बजलियै तऽ एको बेर जवाब देलकै? चलि गेलै। शहरक जीवन कोनो जीवन छियै? भोरे उठै छै, खाइ छै, नहि खाइ छै, भागै छै काम पर। साँझ के जे दैया आबै छ तऽ मुँह रहै छौ धुआँ धुआँ जकाँ केना। आ तखन जे हम किछो कहि देबै तऽ जेना लगतै नोचि कऽ खा जेबै। गामसँ आनि लेलकै, आइ पिजरामे बन्द करि देलकै। अपने चलि जाइ छथिन ऑफिस आ हमर दिन भऽ जाइए पहाड़। आ गाममे जे रहै छलहुँ दैया, तऽ कखनो बाड़ी चलि जाइ छलहुँ, कखनो कलम चलि जाइ छलहुँ, कखनो खेत चलि जाइ छलहुँ आ दिन केना बीत जाइ छल से बुझबे नहि करियै। एतऽ तऽ दिन भऽ जाइ छै पहाड़ जकाँ। केना करियै? जाइ छियै काम राज करबै, हमरा मोन नहि लगैए एतऽ। कोन काम लऽ दऽ कऽ इएह तऽ काम, साँझमे ओछानि बिछानि बिछा, भोरमे उठऽ। बाहरमे कोन काम होइ छै? हमरा तऽ मोन अकछ भए जाइए बाहरमे। गाममे कते काम रहै छै लोकके। एतेटा तऽ हमर गठुल्ला घर यऽ, जते तऽ ई रूम छै। गे मैया, गे मैया, जत पाइ कते लै छै तकर। इससे बढ़िआँ तऽ हम गाँवेमे रहितहुँ। एतऽ आबि कऽ पैसा खाली बुकै छी, काम कहतै? काममे कते काम रहै छै लोकके। लऽ दऽ एतबे काम। गमे गमे फोन ने जाइ छै, फोन ओकर फोन एलै, पता नहि। गमे अंठिया नंबर ककर छियै? देखै छी उठा के। एहि नंबरसँ तऽ हमरा मोबाइल पर कहियो ने फोन केने रहै। पता नहि ककर नंबर छियै। हेलो, हाँ, के है? के छी? राख फोन। पता नहि के फोन कर दै छै। मन खराब। कोन देख लै छी। फेर फोन केलकै, के छियै? पता नहि इएह छियै कि की। वएह नंबर लगै छियै। हाय, के छी? हम अहाँके दोस्त छी। हरौ टुनकी वाला, तू बार बार फोन किया करै छै? राख फोन। अहाँके बोली बड़ नीक लागैया। आय, हमर बोली बड़ नीक लगै छौ? तोरा नकबे हम धरा देबो। राख फोन। पागल कुत्ता के फोन कर दै छै हम ज्यादा सब परेशान भऽ गेल। कहीं कहाँ छियै? फोन करैए बार बार। ओकरे सब काम पड़ल रहै, हम काम करब, इएह करे से बात करैत रहब हम। टाटी वाला सब पता नहि फोन किया करऽ लगैए बार बार। आन दिना 7 बजे आबै छलै, आइ 8 बाजि गेलै। कखन एतै, नहि एतै? फोन करियै कि नहि करियै? फोन करबै, कहीं ऑफिसेमे हेतै तऽ दुनिआँके बजतै, कहतै फोन किया करलिही। कनी काल देख लै छी, तब फोन करबै। कते लेट भऽ गेलै, कखन तऽ भूखो लागि गेल यऽ। एलियै? एलियै, एलियै। यौ, एते लेट किया भऽ गेलियै? हमरा ससुरके छियै कि ऑफिस लेट किया भऽ गेलियै कि जखन छुट्टी हेतै तखने एबै अबै छी कि बस सवाल शुरू भए जाइ छै। एना किया बजै छियै? एना किया बजै छियै, एना किया बजै छियै? काम रहै तऽ लेट भऽ गेलियै, नहि अबऽ देलकै, लेट भऽ गेलियै, ताहिमे तऽ चिन्ता करैके कोन जरूरी छै? कथी करै छलियै एते राति? काम करै छलियै ओतऽ बैठ कऽ, महाराज नहि गबै छलियै, काम करै छलियै ओतऽ, काम होइ छै। जाउ गमछा लऽ कऽ जाउ, कपड़ा चेंज करू। जहाँ घर आबू कि एक तऽ ओतऽ सेठवा क्या क्या करैत रहै छै, माथा खराब कए दै छै, आ घर पर अबै छै कि ई के टे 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 करऽ लगै छै। की करबै, हमरा माथा खराब भए जाइ छै एकदमसँ। एक तऽ ओतऽसँ टेंशनमे अबै छै, दोसर ई सवाल पर सवाल करऽ लगै छै। तामस एकरो डाँटि दै छी आ हेतै जे हम ओहि घड़ी हमरा पर खिसियाले रहैए। अरे बारे। लिअ पानि पी लिअ। अरे। लिअ कपड़ा बदलि लिअ, खाना निकाल दू। माथा दुखाइया? छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। जाइ छी खाना निकाल देला। अरे यार, 2 मिनट शांत रह ना, 2 मिनट शांत रह दे ना, कनि ठंडाइयो दे ने। खाइए ला, खाइए ला करै छै। अच्छा, जीरा लिअ, जाइ छी खाना निकाल देला। बादमे निकालि देब, जाओ। कुछो कहै छै तऽ काटैए लए दौड़ै छै। दैया गे दैया, हम केना रहबै एकरा लग से सोचै छी। गरीबक जीवन कोनो जीवन छियै? एकरा हम गामसँ आनि लेलियै सुखक वास्ते। आब जे छै से नौकरीके कोनो भरोसे नहि छै, आइ कखन छुटतै, नहि छुटतै। आ एकरा जे हम कहबै जे नौकरीके टेंशन जेतै, ओकरो चिन्ता हेतै। चिन्तेमे तऽ हम रहै छियै, चिन्तेमे किछो बाजै छै से कोनो बात सोहेबे नहि करै छै। हे भगवान, हे भगवान, रक्षा करियौ। हे महादेव, रक्षा करियौ। बेचारीके कते डाँटि दबारि दै छियै हम, गलती किछो नहि रहै छै तैयो। हे महादेव, हे महादेव, रक्षा करबै। हे महादेव, हमरा मान सम्मान। गाममे जे रहै छलहुँ तऽ कते मीठ मीठ बाजै छलै, जेना मिश्री घोरल छै आवाजमे, कते प्रेमसँ बाजै छलै। कहै छलै, चलो ने स्टैंडरमे रखूँगा, चलो ने बाहर चलो। आ बाहर जे एलियै तऽ जहियासँ एलहुँ तहियासँ झगड़े करैए। जहाँ किछो कहलहुँ कि दबाइरिए दै छै हमरा। आ पता नहि दोसर मौगी छौड़ी नीक लगऽ लगलै कि की। हम तीत भए गेलियै, हमरा तऽ शक्को होइए। गई मैं फेरो यहाँ छोरा फोन केलकै, बुझाइ बड़ बेलला छै बेचारा। की हेतै, क्या लै छै कनि बात, हमर घरवला कोनो बुझतै? कोन फोने करै छै? आ फोनो करै छै ओ दैया, गैरेसँ बात करै छौ, गैरेसँ बात करै छौ। की कहू, मन दिल टूटल रहैया। आइ बेचारा कहिया से ने फोन करै छै। किया लै छियै बात? की हेतै, हमरो मन दिल लगल रहत, ओकरो मन दिल लगल रहत। किया लै छियै बात? हेलो। एते देरी किया लगा देलियै फोन उठबैमे? बहुते देर लागि गेलै। तऽ हम तऽ कहै छलियै जे आब नहि उठेबै हमर फोन। आइये एगो बात पूछी? की, कहियौ ने। हमर याद नहि अबै? याद आबै छै तऽ की करियै? याद अबै छै तऽ फोन नहि कऽ सकै छथिन की? किया करू हम फोन? फोन कऽ लेबै तऽ की हेतै? फोन हम किया करब? हमर अहाँ के छियै से फोन करब? जे कोइ रहै छै तबे फोन करै छै, ओना नहि बात कऽ सकै छै। नहि। अच्छा एगो बात कहू तऽ, साँच साँच बाजू तऽ, हमरासँ बात करैके मोन होइए कि नहि? हे, हमरा जे कोइ बात करैके मोन हेतै ने तऽ हम हमेशा कऽ लेब। अच्छा। अहाँ राखू ने फोन, कैमरोसँ कोइ देख लेतै। हम कऽ लेब फोन अहाँके, हमरा करैके मोन हेतै तऽ। अच्छा, ठीक छै, राखै छी, ठीक ने? ठीक छै। लेकिन जरूर हम इंतजार जरूर करब। हँ, हम जरूर फोन करब अहाँके, ठीक छै? ठीक छै। हम जाइ छियै भनसा बनेबै, हमर घरवला एतै तऽ हम सएह लए रोइ छलियै हर समय, लेकिन बजै छलै बड़ नीकसँ, आवाज कते नीक रहै। हमर घरवला एहन कहियो नहि बजै छै। आब पता नहि की भए गेलै। जाइ छी सब्जी बना लेबै, आबैवला हेतै। बात करि लै छै, बजै तऽ छलै बड़ नीक। आब देखै छी करि कऽ बात। घरवला आयत तऽ हमरा मारिए देतै। की करतै, कोना देखतै, रहै छै काममे बिजी। हेलो। हेलो, बड्ड याद अबैए अहाँके। याद अबैए? हँ। हमरो तऽ याद आबैत रहै छै अहाँके, लेकिन बात सब जी नहि भरल। हमरो तऽ नहि भरै छै, तऽ केना करबै? मिलऽ चाहै छी अहाँसँ। हमहूँ मिलऽ चाहै छी। कतऽ मिलबै? आउ ने, हम पार्कमे अहाँके इन्तजार करै छी। आइ? हँ, अखन आइ नहि, अखन आउ ने। ठीक छै, अखन हम तैयार भऽ कऽ आबै छी। जल्दी आउ, हम इन्तजार करै छी। ठीक छै, जाइ छियै तैयार भऽ कऽ जेबै। 5 मिनटमे जेबै, के देखतै? जे देखैवला छै तऽ छै, से छै कामपर। एगो घरवला छै जे नीको गप कहबै तऽ हमरा दबारिए दैए, आ एगो ई जे छै से ओकरा दबारबो जे करै छियै तऽ कते नीकसँ बजै छै, प्रेमसँ, हरसँ प्रेमेसँ बजै छै। जाइ छियै तैयार भऽ कऽ जेबै। ये यार, पता नहीं कहाँ ऑफिस की चाबी भूल गया, समझ में नहीं आता है। हँ यार, आबै छी 2 मिनटमे। कते जल्दी करै छियै? तल्ला लगबै छियै, आबि गेल छियै। बड़ी नीक लगै छियै, देखबै तब ने। हे, अहूँके देखब ने तऽ देखबै केहन लगै छियै। हँ यार, तल्ला लगबै छियै, आबै छी। हम ऑफिस में काम करै छियै, कहीं रंगरलिया मनबै छी। हँ, तैयार भऽ गेलै, बड़ नीक लगै छियै। हँ, देखबै तऽ ने, हमहूँ बड़ नीक लगै छियै। देखबै तबे ने बुझब। हँ, आबै छी 2 मिनटमे, रुकू ने, आबै छी। के छियै ई? के छियै ई? के छियै? हे, पूछै छियै, के छियै ई? खोल, घर खोल, घर खोल, घर खोल, घर खोल। चल, उठ, उठ। के छलै? बाजी, बाज। हम काम करैमे व्यस्त रहै छी आ तू एतऽ दोसर सङ्गे व्यस्त रहै छी। एहि दुआरे तोरा हम गामसँ शहरमे आनि कऽ रखलियौ। हँ, आ बाज ने, बाज ने। इएह दुआरे लोन रहियौ। हम तोरा मारबो नहि, नहि हम तोरा गारि पढ़बो। तोरा ओ नीक लगलो, हमरासँ बेसी नीक लगलो, तैँ तू ओकरासँ गप केलही। तऽ चल जो। ए, माफ कऽ दिअ हमरा। ए, गलती भऽ गेलै, माफ कऽ दिअ हमरा। एहन गलती हम कहियो नहि करबै, गोर लागै छी। आब की गलती करबै अहाँ, की नहि करबै? माफ कऽ दिअ, एहन जे गलती कहियो नहि करबै हम। गलती अहाँके नहि यऽ, गलती हमरा छै ने, हमर गलती छै। जँ अहाँके कोनो चीजक हमरासँ कमी भेल तब ने अहाँ दोसरसँ गप केलियै। तऽ हमरासँ नीक लागल ओ, तऽ ओकरासँ गप केलियै। आब की पता अहाँ गेलियै कि पहिले दिन गेलियै नहि आ कि नहि पहिले नहि से कहियो नहि गेलियै हमरा माफ कऽ दिअ ने यौ कान पकड़ै छी माफ कर दिअ ने अहाँ जे हमरा सब दिन दबारै छलियै ने तऽ हमर मन टूटि गेलै आ ओ जहन बिहान नम्बरसँ फोन करै छलै तऽ हम धीरे धीरे बात करऽ लगलियै आइ कहलकै कि ओ मिलै लए आब तऽ हम जाइ छलियै मिलै लए हमरासँ गलती भऽ गेल बहुत भारी गलती भऽ गेल बहुत भारी गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ हमरा बहुत भारी गलती भऽ गेल हमरासँ माफ कऽ दिअ हमरा माफ कऽ दिअ बहुते भारी गलती भऽ गेल हम एहन गलती कहियो नहि करब आब गाममे माय बापसँ लड़ाइ कऽ के तोरा हम एतऽ लऽ के एलियौ। इएह दुआरे हर आदमीके चाहे ओ कोइ रहै ओकर मोछ ओकर कनिया होइ छै हमर मोछ तऽ गिरा दही ने जकरा पर हमरा गुमान छलै हमर गुमान तऽ टूटि गेलै ने तू कहै छी हम डाँटै छियै हमरा की होइ छै ऑफिसमे आ हम केना ओतऽ दिन गुजारै छियै से तऽ तोरा नहि ने बुझल छौ आदमी भरि दिन काम करै छै नीक करै छै तैयो खराब करै छै तैयो सेठ ओकरा डाँटै छै ओकरासँ सीनियर ओकरा दबारि दै छै ओकर दिमाग खराब रहै छै ओतऽसँ अबै छै तऽ कनिआँ किच किच करै छै आदमी दबारि देलकै जँ अहाँके हम दबारि देलहुँ तऽ अहाँ अपन दोसर सङ्गे बात करऽ हमरासँ जरूर कोनो गलती भेलै हँ अहाँके ओ नीक लागल अहाँ ओकरा सङ्गे जा सकै छी हमरा लग हम बान्हि कऽ नहि रखने छी गोर लागै छी बिल्कुल आजाद छी अहाँ कखनो जाके अहाँके जहिया इच्छा हुए तहिया ओकरासँ विवाह करू ओकरा सङ्गे रहू हम करा देब आओर कोनो बात हम अहाँके दबारै छलहुँ तऽ खट नहि नीक लागै छल ओ मीठ मीठ बाजल तऽ बड़ नीक लागै छल नहि यौ एहन गलती नहि करबै हम यौ माफ कर दिअ हमरा हमरा नहि पति कतबो चाहे कहू। कतबो बुरा हो पति चाहे कतबो बुरा है ध्यान पतिए रखतै दोसरसँ जे बात करै छियै ओकरासँ कनिए काल बात करै छियै तैँ ओ मीठ मीठ बाजै छै आ पति जीवन भरि गुजारै छै तैँ ओ तीत बाजै छै तऽ जँ अगर पतिके बात तीत लागल आ दोसर सङ्गे बात केलियै तऽ दोसरे सङ्गे अहाँ रहू हमरा कोनो एतराज नहि छै नहि एहन गलती नहि करबै हमरा माफ कर दिअ अहाँके पति जे खिसियाल तऽ अहाँ दोसर सङ्गे बात करऽ लगलियै पतिके तकलीफ कहियो बुझलियै जे पति हमर किया नाराज रहैए किया गुस्सा रहैए किया हमरा दबा रहैए कहियो कहियो हमरा बारेमे जानकारी लेलियै हन जे अहाँके मोन खराब होइए कि पेटमे दर्द होइए कि माथा दुखाइए किया अहाँ टेंशनमे छियै कहियो पुछलियै हम बहकि गेली नहि समझै छलियै हमरा माफ कर दिअ माफ कर दिअ हमरा आइ अगर ककरो पता चलतै तऽ हमर शान रहतै कतहु हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कर दिअ हम नादान छलियै नहि बुझै छलियै जब एक बेर पति या पत्नीके विश्वास टूटि जाइ छै ने तऽ जीवनमे कहियो विश्वास ओकरा पर नहि बनै छै बुझि गेलियै ठीक छै हम अपना खानदानके प्रतिष्ठाके देखैत हुए हम अहाँके भगाबै तऽ नहि छी लेकिन जे प्रेम अहाँ प्रति छल ओ तऽ आब नहिए टा भऽ सकैए ताहि दुआरे आब अहाँ रहू आ चाहे ओकरा नहि यौ एना नहि करू ने यै नहि एना नहि करू नहि एना नहि करू ने केकरा रहबै एना नहि करू हमरा नहि कतऽ जेबै हम हमरा नहि एना करू जकरा से बात करै छै तकरा लग जाउ। हमरा से गलती भऽ गेलै ने, माफ कऽ दिअ। हमरा से गलती भऽ गेलै, माफ कऽ दिअ ने। माफ कऽ दिअ ने। दाय बहिन सब, अहाँ सब गाम छोड़िके शहरमे रहैत हेबै तऽ घरवलाके दुःख तकलीफके समझबै। दर्शक बंधु नमस्कार। जँ अहाँ सबके हमर ई कॉमेडी वीडियो नीक लागए तऽ लाइक करब, कमेंट करब आ शेयर करनाइ नहि भूलबै। जँ अहाँ सब हमरा ए वी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने हैब तऽ ओ सब्सक्राइब सबसँ पहिले कऽ लेब, ताकि हमर सबटा वीडियो नवका नवका अहाँ सब लगन पहिले पहुँच जायत। धन्यवाद। धन्यवाद।